केना है तऽ ठीक है। कहलियै चल ने। दिनमे? अरे बात दिन ही तऽ की भऽ गेलै? हे, हम दिनमे ने पीती छी। सुन, चल ने सोल्टिनी होटलमे। हट। हाँ। तोरा संग जे बेर गेल होबै, जते होटलमे गेल होबै ने, जे जेम्हर सब छै तोरा टोकि दै छौ। आँय हौ, हमर एते रुपैआ हबै, हौ हमर एते रुपैआ। आँय, लाज न लगै छौ ससुरारिमे रहि कऽ मतलब तू एना करै छौ? नहि तऽ की भेलै, एहिमे लाजके कोन बात है? चल। घर जमैया भऽ के कम से कम सासो ससुरके तऽ इज्जत राखऽ पड़ै छै। लाज बीज न एक रत्ती। अरे है, चल ने, भऽ जेतै। ओ जे है से हम जे एके बेरीमे अथी कऽ देबै। हँ हँ, हम बुझै छियै, तोरा संगे हमरा बेइज्जती होइके नहि है, बुझलह कि ने? नहि जेबा? नहि जेबै हम। तऽ जाउ हम। हँ तऽ जा। साचो? न झूठो, साचो न तऽ जेबै। ए जा न मर देबै तू घर जमाइ भऽ के तू एते हमरा। चल ने। अरे बात बुझा न। आ ठीके है, कोनो बात नहि है, ला तऽ जाइ छियौ। हँ तऽ जा न तऽ। चला ने, अभियो कहै छियौ। अरे तू हमरा कतबो तेल लगेबा ने तऽ हम न माने वाला छी, बुझलो? तऽ जाउ हम। हँ, हम तोरा एक बेर न कहलियौ जाओ। साचो जाओ। साचो न, झूठो जाओ। साचो सा तक तक कथी झूठ बोलै छी? तोरा की बुझाइ छौ? हो, चल ना। हो हो, देखा। अच्छा तऽ ठीक है, ला हम जाइ छी। हम जे बात कहि दिअ, एहन धिपा कऽ भी बात कहै वाला छली तऽ केना छिलमिला के भगलैए। घर जमाइ भऽ के लाज शरम न लगैत रहै छै आ बात रहै छै चल दारू। जते बेर एकरा साथे जाइ छी दारू पिए, बादमे पी लेतै, कहतै हमरा लए ढोवे ने ले। बीचमे पड़ि जाइ छी हम, हमरे ढोआ लगा दियै। देखो ने चलै छै केना गाड़ि एना एना छम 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 कऽ के। हेलो, हाँ, नहीं नहीं, 1.5 लाख रही कहने। हाँ, कथी 1 लाख भेलैए? ओ तोरी के। अच्छा, कोनो बात नहीं। हाँ, एक एक लाख अहाँ है ना? अच्छा ठीक है, तो 1 लाख लगे जाओ अहाँ। हाँ हाँ, एकदम, हाँ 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 हाँ, एकदम। हाँ ठीक है, सुन ना। हाँ, कथी भेल? कहलियै हाँ। कैला घुमि के अयला है? नहीं, घूम के नहीं लिए। देखो, अभी जैसे 1.5 लाख के बात भऽ रहल है कि पैसा आबि रहल है की हमर। से तऽ हम सुनलियै। हाँ। फोन। सुनलो? हाँ, 1.5 लाख रुपया सीधे आबि रहल करा बैंके से कोई अथी करके। तऽ ओहिमे कहलकै किनका मिनका घटी है, बुझलो? सुनो ना। हाँ। किनका 2000 रुपया दाता। 2000? हाँ, 2000 रुपया दा, जहे से हम गैस कीन के धा दै छियै। आ जै होटल में जे अपना से बात करै छी सोल्टिनी होटल में, वही होटल में उ पैसा लके एतै। तू ताले माउस के ऑर्डर देबो, ताले उ धड़क्का फूकि जेतै। आ जहे से धड़क्का फूकि, ताले अपना सब नाश्ता पानी करबै, सीधे पैसा लके चले जेतै, सब पर घटी भऽ जेतै। हाँ, लबा तखन के गैस अथी भऽ अच्छा। गेल। होते होते चल। देखियौ। आब हमरा बौआ के किनका कपो सिरप लेबे के है की। हाँ। तऽ 2000 में सब चीज निपटा लै छियै। अच्छा अच्छा, होते, हम देखियौ। आब हाँ। आब। होते होते। ओहि दिन जे हमरा के गत्ता में कस के मारली, आइ तोरा मारबो। धर हाथ अइयो। एक, दू, तीन, चारि, कनै लाओ, पाँच, छओ, सात, आठ, नौ, 10, 11, 12। अरे कहाँ कोन छी रे? अरे अरे, कथी करै छी तू? आय। खेलै छियै। दोकान पर के जेतै? आय, ये तऽ याद लगो, ये दोकान खोल देने छी तो के हम ही रहबै? सब दिन हम ही रही है। तऽ के रहतै सब दिन? आय। बजबी हो मम्मी, जाहो ना। मम्मी बजबी तऽ हम तऽ जेबे करै छी, तू जो दोकान पर। हाँ, एगो मर्दावा आयल छलो, कर्जा लेने छौ केकरो, मार कोन गारि पड़ी छलो, आइ छोड़तो नहीं। मम्मी, जाहो ना कनिक। कखन आयल छलियै? कैला कहियो से हम नहीं कहबो। तऽ तू जो दोकान पर जो। कैला? जो ना, चाय के दुकान में चाय पिए लागी स्टाफ सब अथी करैत रहै छै, दिया है, जो ना। जाइ छी ना। तऽ जो, मन कान के देबै। हाँ, जेबै अपना घरे। ससुरा नहीं तऽ चलि अबे हमरा बेटा जोरे दोकान अथी करे भागे अपना घरे। के आयल छली? छोरा कहै छै कि आयल छली पैसा वाला की। देखिए के आयल छलै। चलि एलियै? हाँ। गेल छली कतऽ? चौक पर गेल छली। चौक पर कथी करऽ? दोकान पर छलियै तऽ। दोकान पर अहाँ जाइ छी नहीं? ये हम नहीं सिखाबै छियै। आ कथी? ककरा ककरा से पैसा उधारी लेले छी से कहू तऽ। दूरे के सब आयल छली से? केकरा से लेले छी से कहू ने एतबे, आ कथी लागी लेले छी? पाँचे छह पैसे तऽ लेने छियै। पाँच छह कमे आदमी है, 10 12 आदमी से लेबै तब बुझातै। पाँचे छह तऽ पैसे। कथी ला लेले छियै? दऽ देबै ने, मुँह पर मारि देबै। मुंह पर मारै छियै? क्या है, कुछो कहलक से? ना, तोरा घर में आके जे पिटतू ना तब पता चलतू जे कथी घर ससुरालो में आके बानी नहीं छूटल है। कोन सार पिटत हमरा? कोन? दुनिया में के न केकरा से कर्जा लै छै। तऽ कथी तऽ दे दे। तू चुप। कथी हम चुप? जो। घिनाबै छै तो। हमरा के हम ससुराल में के घिनाबै छै। अहाँ के तो हम चुप ले कि न? चुप ले कथी देखबी तो। कथी देखबै? कला डटै छी हमरा बेटी के। कहाँ डटै छियै? पर कते बढ़िया से तऽ बात करैत रहलियै। केते कई को आयल छल कर्जा वाला कह से कहत नहीं गे। ससुराल में बैठ के एते कर्जा खतै, मार खा लागे। 5 7 कोई से तऽ लेने छी कर्जा। बाप रे बाप, 5 कोई 7 कोई से कर्जा लेके की करतै हमरा? कते जोर से माय बजै छी, कनिको ने धी जमाइ के खैयाल हां, करै छै। एकरा बड़ लाज है। एकरा बड़ लाज है, चुऐ छै नीचा से बड़ हाँ। तक से कर्जा खाइ जाइ छै घर से। नहीं एते कर्जा लेके कथी कर छियै? दुकान में तो कथु नहीं रहल हबा। दुकान में पूंजी न फसाबै कथी छियै। पूंजी में फसैली है? सब हमरे फसैल है। बहुत दिन 3 किलो रही चाय पत्ती लाइल। हां, बुधियारी हमरा देखबै छी अहाँ। भरि भरि दिन दुकान बंद क के कत रहै सब चटैत रहै छौ बैठ कऽ। माय के समझा दी जोर से ने हमरा पे बजतै। हमरा ई कथी करत, माय के समझा दही। चल ना छोड़ हमरे घर बैठ के हमरे ई अथी कर। आका कोन दिन घिसियाती ना टंगी पर के तब पता चलते बाप सब के। बाबू से भेंट करबी जना बाबू से, दोसर के बाबू से भेंट नहीं करबी हम। कोन सार सब आयल छलियै? कहता 5 7 पैसा कर्जा लेली, ओहिमे की है सार के है न है, घरे तक लोग पी गेलियै। भाग भेली से हम नहीं छली न तऽ बेइज्जती भऽ जैती। अच्छा खाना भेल? हेलो, के अहाँ छी? हाँ कहू ना। न घरे छी, अभी अयली दुकान पर से। कथी टीवी खराब भऽ गेल? तऽ अहाँ टेंशन कैला करै छी? नहि, हम अहाँके 32 इंच के LCD कीन के आनि देब, होत ना? आँय हाँ, ओ सब उम्हरे है, बतियाउ ने, नहि फुकिए। लेकिन हम जे कहै छी से खाली मानैत रहू। है सुनू ना, सुनू ना, साँझमे मिलू ना। घर ही की कत्ता सब दिन घरे मिलै छी आप। हाँ 7 बजे। अरे रखो रखो। के का फोन है ये? नहीं केकरो फोन चलिए। ककरा जाइ छी घरे मिले से कहू त? हे तेरी के घरे वाला बात कहाँ राजी करी था? अखन हम केना सुन लिया? घरे वाला बात न चली करी। फोन केना कर देल हमरा एते? बात भ गेलै, कहू ना। माई गे, माई के केला बजबै छी? अखने रुकू ना, माई बुते आ सुधराबे, ओना नहीं सुधराबे वाला छै। माई माई के केला बजबै? देखी ना हम की कर छी। ये नहीं माई गे कथी कहै छै? एकरा पूछ त ककरा छली फोन केले? अगाड़िया आ पूछ केकरा छली फोन केले? कखनी फोन करै छै? अखनी हम फोन कर देके तब देखी तो माई। त ओकर बाप होतै नै? त बाप होतै त कथी ई कहियो जाही वाला नहीं अपन घरे, ई केकरा घर जाय? बाप नहीं छली, साथी छलिया। केना इंक्वायरी करैत रहै छी कोनो कोनो बात में? कथी कोनो कोनो भरोसा न तोरा पर। बहुत बढ़िया आदमी के फोन छली। कथी कामे के फोन छली? कोन काम के कोन काम करै छी? सब बात है। कथी कहै छलै? कह कथी घरे मिलाबै छी त कथी कहै छलै? कह उ कहल कि ई कहल के हम घरे मिलाबै छी। हां के छलै? माई नहीं कोनो ये वही दुआरे एकरा जो हमरा झगड़ा भ जाइत रहै। वही दुआरे हमरा झगड़ा भ जाइ ना। बात कहै त झगड़ा अहाँ कैला करबै? एकरा अहाँ के बेटी चिकने बात कहै, हम ही खराब बात कहै छी। लगा तो नंबर पर फोन। कोन नंबर छलै से? कत चलि गेलै? कत चलि गेलै? कथी कत चलि गेलै? बहाना खोजै छी आब हमरा लग। बिजी बतबै छै, नहीं लगै छै, छोड़ छोड़। बहाना खोज, फोन लगा चुपचाप ओइ नंबर पर। के देखू त माई केना करी? केना हम कहै छी केना लगै छै? नाम घिना कर केहन आदमी की जानै गेलियै। हेलो हाँ ए उ ए मिल गेलै लाइसेंस वाला पैसा 70,000? हाँ अच्छा ठीक है, हम अभी आइली। हाँ हाँ वही रहू दुकाने पर। हाँ हमरे दुकान पर छड़ा होते हमर बेटा। हाँ वही चाय ताय पीरू ताले होते होते। सुनू हम पैसा लके अबै छी, माई पैसा लके अबै छी हम, बुझलियै? यहाँ सब रहू। कथी के पैसा हो? तू तो चुप रह, तू तो आर जाइ छी तऽ भने उधर जाओ कर घर। कथी हम घर उगदारे छी? रुपैया के बात करे छलियै, कोनो रुपैया लतौ कतौ कमाइने होतौ। तू की ओकरा दिया बुझी छी? कथी बुझबे कर छी? कत तक बुझी छी? गिर गिर कते रंग बदली तेहने ओकर रंग बदले, बुझली कि ना? त तू रंग ओकर बदल दिए ना, तू कोनो कम पामर के त नहीं छे। तू पावरे खोजैत रही इंसान हटे से बुढ़िया, तू त आरो तू त खाली पिताइते रहै छै, पितो को खा दै छियै। यो मेहमान, मेहमान के छी? कहाँ मेहमान के बोलाबी त कनी? नहीं छो घरे। कत गेल हौ? माई माई के हां कहाँ मेहमान कहाँ बोलाबी कनी? कथी कहै छो से? न हा घरे। कते दिन एना नुकायल रहतै? आँय नुकायल न है, के दुन कल के ढौआ लिया आबला। उ ढौआ लिया वाला निकल तोरा सबके ठकल को होय। हम पूछे छियै ओहि गांव के जे घर जमैया भ क जेना सौंसे गाम जे ढौआ जे लोक के ठकैत घुरी से बढ़िया बुझाइया। तोरो ढोआ लऽ लेले छौ से? हमरो ढौआ लगे कि बहुते ढौआ हमर लऽ लेने है। देखली तू जैन जैन गांव के घर जमैया मेहमान हो ने तैं हम छोड़ने छी ओकरा, नहीं तो ओकरा की से की कर हम दितियै हम। जानै छियै से उ ढौआ ठकि तू ओहि पर ओकर नाम बनाबैत रहै छै भेल कि ना? झगड़ो तऽ हम करै छी, नहि झगड़ा करै छी से हमर नहि कहै छी। हमर ढौआ चुपचाप जैसे केते पैसा छौ से? 9000 रुपया लेने है। बाप रे बाप। कहीं गैस सटि गेला बच्चा के मन खराब है। बेईमान है तो तू कैला पैसा दै छौ? ये तोरा सबके मुंह कान देखे जैसे दऽ दै छै, नहीं तऽ सार के गर्दन पर के लटका दियौ ओकरा। हाँ तऽ हमरा सबके मुंह कान देखो ककरो तू पैसा दऽ देबो? केकरो के दऽ दै छियौ? तो ओकरा के घर जमैया बना के रखने छै तो। तऽ मुंह कान देख के तू छोड़ि दह ना। मुंह कान देख छोड़ छोड़ के नहीं देबै तऽ तू दऽ दै छी। टंगड़ी पकड़ के सार के चीर देबै। आ, दौड़ा लाग। चाय दुकान में हो जे चीर जा। चिरबे करबू आब, देखा दै छियौ आब हम। जे मन तू चेक करी, हमरा घरे नहीं आइए। भने सब भने घरे आके जे सब किच किच जे तऽ पैसा उ दै छै हमरे तू कहै छै। तू तो चुपे रह। तू चुपे रह, भले ओकरा सबके पैसा लै छी नहि दै छी। ओ मेहमान छियौ, निकल सार कहीं गए तोरा हम देखबै छियौ। पैसे लिया आइए। मेहमान कतऽ गेल? आब मेहमान के बताउ। कथी कहै छौ ओकरा? कथी कहै छी तू बुझै छी? ओहि दिन हमरा से 2000 रुपया लऽ लेलक आ अखन तक 2000 रुपया के कोनो my बाप न है। तऽ दै छौ कैला 2000 रुपया से? आ 2000 कैला दै छी? निकाल सार के मेहमान निकाल न तू। हम नहीं छौ घरमे। घरे न है तऽ तू मरे नहि नकला कुटै छी। कतऽ गेलौ बताउ ओकरा? ओने गेलौ जो खुद। सार के हम पैना लगे कपार में फोड़ि देली तऽ एते जे ताम धाम जे तोरे छै तऽ पैसा कैला दै छौ ओहन आदमी के? सार ई सारवा हमरा केना ठकलक मालूम हो तोरा? केना का? ई हमरा साथे आयल कथी कहै छी चला न दिने में दारू पिए, तो हम कथी कहली कि दारू हम नहीं पीबे, हमरा नहीं पिए के शौक है दिन में दारू। हाँ। फिर कनी काल गेली बाहरा आले आप फोन पे बतियाइया 1 लाख 1.5 लाख की बात करे। हाँ 1.5 लाख के? हाँ तो देलकै? का देलकै कि नहीं देलकै से बात पहले सुन ना, हम कथी कहै छियै। कहा ना। तब हमरा कथी कहै छै हौ हमरा घरे गैस नहीं हब, हमरा 2000 रुपया दाता। तो हमहूँ ओहि लोभ में पड़ि गेली काकी। तू लोभ में कैला पड़ला? तो हम कहली कि 1.5 लाख 2 लाख रुपया देते, ताहि दुआरे हम लोभ में पड़ि गेली, 2000 रुपया दऽ देलियै। आ हमरा कहलक तू सोल्टिनी होटल के कान छी ना हो अपने चौक पर के? हाँ अपना चौक पर के। हाँ। हमरा कहलक से ओहिठाम पुगू अहाँ आ कथी कहै छै मांस तांस बना के राखू। हम जाके ओहिठाम मांस तांस बना के रखलियै। हाँ। इहो धरफड़ाइ ललै केम्हर से केम्हर से, दुनू गोटे खूब के मांस दारू में डूबि गेलै एकदम मजा से, है ना। कहली कि ढौबा के कमिए नहीं, ढौबा लगायल होते। अरे बा बाद में कथी कहिए कि ढौए नहीं हमरा पास। फिर कहाँ से न कहाँ से ओकरा फोन तो न ले, हमरा कथी कहै छै कि आइ ढौआ नहीं होते से आब बिहान होते। फिर हमरा 4000 के चूना लगा देलक ओहिया। भाग में जा बोरी मांस दारू पूरी गेलो तोर पैसा। मांस दारू 4000 उ आ 2000 उ पहिलका 6000 हमर पूरा चूना लगा देलक। दै छा कैला के हय के हौ त my ओहन कैला से हैं उ त जेहन त ना तू केहन छा से कह ना। हम केहन छी? उ हमरे मात्र ठकने हेबा। उ जे पोपट सर है एगो, हां उ दाढ़ी कटबै त ओकरो ठकि लेलकै उ। हां त ठका जाय त ठकि लेलकै। ठक छी कैला उ ठकै ओकरा से दै छी कैला। मन चढ़ा के रखी ना काकी तू। काहे ठक दे? काकी उ ककरो नहीं सुने वाला है। नहीं निर्लज है। ककरो न सुने वाला है त एक दिन फंदा में पड़त तब कह दे जो कपार हाथ सब भांग देबो ना। भांग ना दांत तोड़ दा। रो कहै छी भांग देबे ला तू के। ढौआ ठक तू त भंगिए नहीं। अच्छा ले तू सब कह देले ना अब हमरा भेटो कर। जा जा हम जाय छी। जो जेना मन हो तो तेना मांग। अब बुढ़िया तू जे किछो खाली ना त तोरे निकाल देबो अब घर से। हां जे हम कहां केकरो हम ओकर अखन का चारे कोई लोग कह कि ना अब कहीं कहो तो से ठेकान नहीं घर में। हम ओकरा कहियो कहले से तू हमरा ढौआ आन के दे। निर्लज बेशरम के ते जर अपना गांव से भाई का ते रहल बस ससुराल में। देखी ना एकरा किछु दवाई लाइब के क दे एकरा क दे। त दवाई त हम पिएलिए गोटिया भेने पिएलिए तब ओने एकदम कथि करिए। कोन पाट सबके चलली सबके पेट झरी है। ले खा खाओ में त ना मम्मी कथि भेल? बपैया जे हौ ने। हां जे कथि कहियौ? ए मां घुम के कहि ना कथि कहै कथि कहै छै कहि ना। सब माथा चटाई जे उ मौगी नी हौ। कोन मौगी? कथि नाम है? 32 इंची के टीवी किनदल कुआ। 32 इंची के टीवी? देखली बुढ़िया के ना अब उ मौगी जने फंसल हो। एते दिन तक आइ चले त तू बुझबे नै करै चले। त देल को टीवी हुआ हमरे कहै छै बुढ़िया बुढ़िया। हमर घर देख गेली ले सऊदी से मामा। आ तक हमरा त एते के बिस्कुट किने के नहीं देले। आ मौगी के 32 इंची के टीवी के चली के बहु है। सतेली माई। चुप कर मुटा चुप। गादन सतेली मतार के हम चुलिया में जोड़ देबो। आ बताही आ आ बताही कि टंगरी हम तोड़ देबे, आबे न दई घर में घुसा देबो हम। हां त हम तो चुप ना कल्ला करे छे। आप कथी करबे? हमरा दोसर बियाह करबो। तू ओकर बियाह मार के बोल देम। तू ओकर बियाह लिया। ए हम देख लिया रे बेटा सच्चे कहै छे। सच्चे के दुकान बंद क के अबै छल त चोरा के ओकरा घर में जाय छल हुआ। देख ले हमर बेटा कहियो झूठ नहीं बोल। हाँ। बाप नहीं कमा लेकिन बेटा नहीं के। आहो भगवान बोले तो के हम अभी झाम बोरो तू वही केला कली घर जमिया बन कर मोती ओकरा हम कल रहला कि वो अपने आलवा बाप मार के छोड़ के हमरे मुड़ी पा। तू ही ओकरा होते चलावा बराबर दे। तो मम्मी हमाई जक मार हम ये का रह के नहीं लूठा करवाओ मोई मनवा हो। बाप मतार दे मां कल्लात मारे करके जो ससुराल रही है। बाप मदर को लात आए जा खाचो भात। तू की अभी जी के ने यो लोगन पर चटा है जब हम कभी भूख लगे ओकरा हम के ना लाबे बुढ़िया। अकेला देल के टीवी गए कैला हमरा के पता ओकर बाप बन गेल चलते मां के पैसा देख टीवी आज हमरा घर में टीवी नहीं आवा। आब ओकरा टीवी कौन कौन पेला बताइए आई हम की करे छी ओकरा। कथी करबी तू? कथी करबी? कथी करबै? पिटबै केना के तू पिटबी? अटरा से तू पिटबे नहीं कैली भागो या। आप बहुत भागल कते लोग कहले हमरा दिमाग नहीं खराब होया। सकते बेइज्जती बेइज्जती का के दो देलक हमरा। देखी साफ लूट गेलै। आंटी आंटी के हाल के हाल अंकल कहाँ हुनुहुन्छ? अंटू फांटू तू कत से बाजै छे? कथी बाजू माई के ये देखि न कथी आउ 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 करै छौ। कथी भने अंकल कहाँ हुनुहुन्छ? के अंकल कथी बाजै छौ? एकरा बाप दिया कहैयो कथी कहै छियै? मम्मीले पठाउनु भयो मलाई त्यो रक्सीहरू खानु भएको छ रे त्यहीको पैसा बाँकी यो छ। माई गे माई फेरो बुझली कथी कहै छौ? दारू तारू पी ले ओइ के पैसा बाकी त मांगे आयल है। भगवान कत पैसा बाकी है? लगभग 15-16 हजार जति। 15-16 हजार के माई गे माई गे कहीं त पापा अकेले पीले कि और कोई? अकेले पीले है। मलाई थाहा छैन एक्लै खानु भएको छ कि के मम्मीले मलाई पठाउनु भयो। के माई के मन देखली कत्ती के है अखन जा बाद में आते हम कहब के बाद में पठा देब। अंकल धेरै दिनले पसलमा पनि जानु भइरहेको छैन त्यही भएर मम्मीले भन्नुभयो घर ना जाय है। आ जाय बोले करी ओइ होटल में हम कत्ती करी है हे एना करू ना जाओ होटल में आ ओतरे त पठा देब अखन नहीं घर में के जाओ ल पठाइदिनु होला है। ठीक है ठीक ठीक है जाओ खाए के पान बना ई आइसक्नु भयो त अंकल। अब आई कत से दारू वाली के बेटी हो दादा ये ना ना ये ना कति कति बेले कति बेले या पापा पापा पैसा। मम्मीले भन्नुभयो पैसा दिनलाई। The देली हम the देली। कहिले दिनुभयो? मम्मी त मलाई अहिले भर्खर पठाउनु भयो। दिन छ कि उ भइहाल्छ त दिन छ। कति दिन छ? भइहाल्छ दिन छ कि हमरा जे हुन्छ त हम they दिन छ त अभी जान्छ। कतिखेर दिनुहुन्छ? धेरै दिन भइगयो यति दिनले होटलमा पनि जानु। कनका दिन के बाद they दिन छ। कनका दिन के बाद हुन्छ त हम अपने दिहाल्छ। कति कनका दिन के बाद हुन्छ त दिहाल्छ? पैसा के बना हमरा कमी न छ। एक चटनी बनाउन पहिले चटनी बनाउन पहिले कथी बात कर नहीं लगै छौ। 15-15 हजार के दारू होय है। कति दिनमा? बागवती जो 5 दिन में दादा सब कोई कठौआ चटा दैया हमरे खै अभी जान्छ न बेइज्जती हुन्छ अभी पैसा लिने आउँछ। एलसीडी टीवी 32 इंच हां हां रुको रुको रे भाई अरे अहाँ बेटी त पिटबे करे यहाँ के सासु के पिटी छी। इज्जत दै छी बड़का इंसल्ट कर रहल छी हमरा। हां सास भागे कहिए ना जमाई के मारलक लेके मैं सास भागे तू उतर गांव के बचा के थूक देबा त मुंह हां नहीं नहीं घर जमाई आर से ना फुटबॉल जगह मारता है। तू कथी करबे सब बोल या तो इधर रह हम तो जो नहीं तो एगो बात कहै छी। कथी है? अब हम विदेश चलि जाइ छी, पासपोर्ट बना दू आ हम वही से सब के मुंह पर पैसा मारि देबै। रे तोर पुट कमाई में तो घूर लागल हो देह में। मुंह पर पैसा मार देबे अखनी मारे नहीं अनुआ से। छवे को ये लो अथी करे लागी तगेदा में बजर दूरा पर लाइन लागल है लोग के। निर्लज्ज ते ये लाज देख ना ठार के ना बेल हवा गए ठार के ना। भगा एकरा इधर से, भगा हमरा इधर। घमंड में छोरी हट हमरा आगू से। भगा रे जे एकरा ये ना कर ई विदेश ताली में विदेश पठा दू ना हम जाइ छी वही चल घरे घर चल। चल ना बेटी। चल ना घरे। कथी ला जाइ छै फेर लाइन लगायो। चल लाइन लागो चाहे वो अपन झरे चलते हम तो कहै छी सब आका मार पीट कर लगा एकरा उठा उठा कर। सोहारी दारू वाली के बेटी कह त केना चलि अली बेइज्जती करे घरे, इज्जत नहीं हमरा के। सब बेइज्जती बात करके धऽ देलकै। आब बुझाइए ये कोनो उपाय नहीं। आब विदेशे जाए पड़तै और ये रहबी तो चटनी बना देती सबको। बहुते कोई के धारि लेने छी कहै छी सबसे के पैसा तैसा कर्जा उर्जा आनि देती विदेशे चलि जेबै। फाइट लऽ के मारै छै जेना कराटे सीखने गुड़िया।